दर्शकवृन्द नमस्ते। हम शेफ महेश शाह। आइ हम अपन मिथिला खानाके खोजीके क्रममे आइ हम अपन जनकपुरमे छी आओर जनकपुरमे एगो हम अपन खानाके रिसर्चके क्रममे आइ हम आयल छी जनकपुरमे। आओर जनकपुरमे हम अपन खाना सबके बारेमे की केना छै जे अपने सबके हमरा सबके मिथिलाके बुजुर्ग सब छै आओर जे यानिकि लेजेंडरी सब छै, हुनका सबसँ हम ई बात कऽ रहल छी। आओर एहि क्रममे हम अभी आयल छी सर युगल किशोर लाल सर लग, जे वरिष्ठ अभिवक्ता छै। अधिवक्ता। ओके, एक मिनट। वरिष्ठ अधिवक्ता छै। आओर हम प्रोग्राममे सरके प्रणाम करैत एगो छोटका इंट्रोडक्शन दिअके सरके कहै छी। जी सर, इंट्रोडक्शन। हमर इंट्रोडक्शन तऽ जनकपुरके सबके बुझले छै, काठमाण्डूमे बुझले छै, नेपालमे सबके बुझल छै। हम समाज क्रान्ति, समाज साहित्यिक यात्रा, राजनीतिक यात्रा आओर सब तऽ बुझले अइ, तऽ हमरा एहिमे कहऽके कोन जरूरते नहि पड़ैए महाराज, वेल नोन नेम छै। ओके सर जी। सर, अपने तरुआके बारेमे कहै छलियै जब तरुआ, भरुआ, थनुआ, भुजुआके बारेमे, तऽ की छै सर अपनेके एहि सन्दर्भ? तरुआ जे होइ छै से मोट तावा पर ओकरा जे काटल जाइ छै, तऽ ओकरा चाउरके बनाओल जाइ छै, फुला कऽ, पीस कऽ, पिठार जकाँ पिठार भेलै। आ ओहिमे तरकारीके जे टुकड़ा होइ छै, काटल रहै छलै, तकरा लगा कऽ आ तावापर तेल गरम कऽ कऽ ओहिमे दऽ कऽ फेर उल्टा कऽ, जरूरत पड़लै तऽ फेर तरकारी चारू कात दऽ कऽ उल्टा, बड़ा सावधानीपूर्वक, जे जरै नहि आ काँच नहि रहि जेतै। तऽ ओ जे छै ओकर प्रकारके चीज छै, तऽ खायमे तऽ टेस्टी छैहे, आओर ओकर जे फूड क्वालिटी छै, it is well saved. ओ बर्बाद नहि भेल रहै छै, कारण जरल नहि होइ छै। तऽ ई एकटा ट्रेडिशनल अपना सबके मिथिलामे प्रसिद्ध छलैए, जे दोसर ठाम नहि छलैए। आ बाहरके लोक जे एहिठाम अबै छलाह, हुनका जखन तरुआ खाय लए भेटै छलनि हेँ, तऽ ओ चाहैत छलखिन हेँ जे फेर हमरा तरुआ भेटय। लेकिन आब ई क्वालिटी नहि छै। आब पिठार नहि नहि छै, नहि अहाँके तरल जाइ छै। आब की होइ छै तऽ अखन अहाँके छनुआ भऽ गेल छै, माने बेसन जे छै, बजारू बेसन, ताहिमे खूब मोटगरसँ तरकारीके टुकड़ाके लसरि देल जाइ छै आ तब जे छै से गरम तेलमे ओकरा धऽ दै छै, ओकरा छलनासँ छानि दै छै उल्टा पलटा कऽ। ओहिमे बहुत किछु जरि गेल रहै छै, ओकर ताकत समाप्त भऽ गेल रहै छै। आ ओहिमे जे तरकारीके जे पार्ट छै, कोबी, आलू, भण्टा, अहाँ जे चीज राखि देलियै ओहिमे, तकर तत्व कम रहै छै, बेसनके तत्व ज्यादे छै। एहि लेल अखनका तरुआ निश्चित रूपसँ पेट खराब करबे करै छै। ताहि लेल डॉक्टर साहब सब कहै छथिन पेटके भी, अहाँ तरुआ नहि खाउ, अहाँ तरुआ नहि खाउ। जबकि पहिलका तरुआ खेलासँ ई निश्चित बुझू जे ओ पेटके ओतेक खराब नहि कऽ सकैए। ई भेल तरुआ। भरुआ की होइ छलैए? कोनो तरकारीके मसाला सबके अहाँके मिला कऽ ओकरा जे छै से बढ़िआँसँ भूजि भाजि कऽ, खास कऽ कऽ ई भरुआ बेसी करैलामे चलै छलैए। ओकर भीतरके पार्ट जे बिआ छै, तकरो भूजि कऽ मसाला सङ्गे ओकरा मिला कऽ भूजल मसाला करैलाके बीजके, आ तब भीतरमे ओहि मसालाके, भूजल मसालाके भरि देल जाइ छलै आ तब ओकरा फेर तरुआ जकाँ तरल गेल, तऽ ओ भेल भरुआ। बुझलहुँ ने? आ छनुआ तऽ एखन कहबे केलहुँ जे तरुआ आब रहलै नहि, आब तऽ छनुए रहि गेलै। आ तब भेलै भुजुआ। भुजुआ की भेल? तऽ तरकारीके जतेक सम्भव है मेही मेही टुकड़ा कऽ लियौ आ तब ओकरा तेलमे भुजियौ, जेना चूड़ा भुजै छी। आ ओ जे खेलियै तऽ ओ भुजुआ भऽ गेलै। तऽ ई मिथिलाके मुख्य अहाँके जे छै छलियै किचनके सामान, जाहिमे आब की छै तऽ भुजुओ जे छै सेहो प्रॉपरली नहि भुजल जाइ छै। किए तऽ अखनके जे हमरा सबके छथिन बेटी पुतोहु, हुनका सबसँ ओतेक मेही परोड़ नहि काटल, काटलो पार नहि लगतै। यस सर। ओतेक मेही आलू नहि कटै छै। जी जी भंटो भुजाइ छै से हुनका पते नहि छै, बुझलहुँ ने? जी जी भंटोके भुजिया बड़ा टेस्टी होइ छै, लेकिन अखन हिनका सबके पता नहि छै। ताहिमे हुनकर दोष नहि छनि। किए? जी जी सीखऽके बेरमे इसकुल चलि जाइ छथिन। जी जी स्कूल कॉलेजसँ निकलली या पहिनहु निकलि गेली, तऽ महाराज रोजी रोटीमे लागि गेली, पारिवारिक जीवनमे चलि गेली। भानसके कला जे छै से अहाँके मायसँ बेटीमे अबै छलै जे आब हेरा गेल। हमरा याद अइ, हम मामा गामपर जाइ छलियै तऽ हमर नानी विधवा रहथिन, वैष्णव रहथिन, तऽ ओ बैसि कऽ माछ तरबथिन, एना कर उनटा जल्दीसँ, ए आब अपने ले भऽ गेल पुत्र। माने ई चीज जे छलै से तऽ ओ जे सिखलकै जे हुनकर पोती, हुनकर नातिन, हुनकर बेटी से चलि एलै। हमर माय एतेक बढ़िआँ खाना बनबै छलैए जे हमसभ बाहर नहि खा सकै छी। तऽ ओ आब समाप्त भऽ गेलै। आब अहाँके घरमे मसाला चलै छै कोन? किचन मसाला चलै छै। माने ओ अहाँके जे अखन जे भऽ गेल छै ई हाउस सब भण्डारा करबऽवला, तऽ ओ सब जेना आबै छै बनबै छै तकरे सीखै छै बेटी पुतोहु। बुझलमे? हलवाइ सब जे बनबै छै ने, हलवाइ सब जे बनबै छै ने, सेहे खाना अहाँके घरमे भेटै छै। एहि लेल साहब होटलमे खाउ कि घरमे खाउ ओतेक बेसी अन्तर नहि रहि गेलैए। एहि लेल से जरूरत एहि बातके छै जे मिथिलाके जे भोजनके परम्परा छलैए तकरा फेरसँ रिवाइव कयल जाय। ओहिसँ की हेतै तऽ हेल्दी फूड भेटतै लोकके, स्वस्थ भोजन भेटतै। आओर सर अभी हम एहि प्रयासमे लागल छी। हमर सोच छै कि जतेक अपना सबके ट्रेडिशनल, ऑथेंटिक आओर हाइजेनिक फूड छै, लेस केमिकल, ओकरा हम फिरसँ जतेक मिथिलाके खाना अइ ओकरा हम प्लेटिंग करी, प्रेजेंटेशन करी, प्रमोटिंग करी, ब्रांडिंग करी, आओर ई काज हम कऽ रहल छी। तऽ अपने सबके एहि सबके प्रति की केना लगाव छै सर? नहि, अहाँके दृष्टिकोण बहुत नीक अइ, हम ओकरा प्रशंसा करै छी। I do appreciate, नीक बात छै, लेकिन ओहिमे किछु प्रैक्टिकल प्रॉब्लम छै। जेना नॉलेजके कोनो ब्रांच असगर नहि चलतै, निश्चित छै। तब फूडिंग जे छै सेहो ओनली चेफके हाथमे नहि छै। जी जी जेना आब हम अहाँके कहै छी, पहिने बड़ी जे बनै छलैए तऽ बड़ीके लेल अहाँके बादामके बेसन प्रीफर नहि कयल जाइ छै। बड़ीके लेल अहाँके रहरिया सीमके दालिके धो कऽ सुखा कऽ पिसायल जाइ छलियै पहिने, कि नहि? सकरौरी अहाँ दै छी एखन कोन चलानी बेसनमे? जरूर सकरौरी, अखन जे सकरौरी खाइ छी, हमरा घरोमे बनै छै, ओ स्वाद नहि अबै जे हमसभ खेने छी। बड़ीमे स्वाद नहि आबि जे हमसभ खेने छी। ओ सॉफ्टनेस नहि छै। सॉफ्टनेस लाबऽके लेल, फुलबऽके लेल बड़ीके बहुत मेहनत होइ छलै। मथैत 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 एतेक लेलक, फेर पानिमे गिरेलक, फेर मथलक, फेर मथलक, फेर फेर देलक, मथैत मथैत। अखन तऽ ओ की करै छै, केमिकल धऽ दै छै, बुझलहुँ ने? केमिकल धऽ देलकै आ ओ फुला देलकै आ आब बड़ी बना देलकै। बड़ीके ओ टेस्ट नहि छै, ओ मुलायमियत नहि छै बड़ीमे। देखियौ, सकरौरीमे मुलायमियत नहि छै। तकर एकटा दोसर कारण छै जे अहाँके हाथमे नहि अछि। आ मिथिलामे विधान छै जे कोन चीज कोन चीजमे बनतै। करू तेलमे बनयवला सामान जे छलैए किछु किछु चीज, तऽ करू तेलमे बनै छलै, तऽ करू तेल भेटै छलै। आब करू तेल नहि भेटै छै। करू तेल आब भेटते नहि छै अहाँके, आ नहि तीसी तेल भेटै छै। अखन डॉक्टर सब कहै छथिन जे तीसी हेल्थके लेल बहुत नीक छै। तऽ आब तीसी जे छै हेल्थ नीक जे डॉक्टर सब कहलखिन, तऽ लोक कनि कनि तीसीके चूर्ण खाय लगलै। लेकिन पहिने हमरा सबके ओहिठाम तिसियौरी बनै छलै। जी सर। तीसीके चटनी बनै छलै छलैए भोजमे। बिना तिलौरीके नहि होइ छलैए। बिना माने तिसियौरी नहियो भेल, तिलौरी चाही। आ एकटा चीज आओर लोप भऽ गेलै, बहुत स्वादिष्ट छलैए, दो it was costlier, कनि महग पड़ै छलै, एकटा दनौरी होइ छलै। दनौरी। So what is the difference between adauri and danauri? आहा, बहुत सुन्दर प्रश्न केलहुँ अहाँ। अदौरी जे छै से अहाँके उड़ीदके, रहरिया सीमके बनै छलै। आ ई उड़ीद कहलहुँ ने, आ रहरिया सीमके बनै छलैए। आलुओके बनै छलै अदौरी। आब जे छै हम लोक आब बेसन लऽ अबै छै आ ओकरे बना दै छै, चाउर मिला दै छै, तिल मिला दै छै अदौरीमे। ई अदौरी जे भेलै से अहाँके अदौरी भेलै। आ दनौरी जे होइ छै तऽ ओ दानाके बनै छलैए। ई तऽ दाना की छै सर? हँ, अहाँ हफीम जनै छियै? Yes sir. हफीमके जे फर होइ छै ओकर लस्सा निकाललकै, हफीम भेलै, जे मेडिसिनल वैल्यू बहुत छै आओर नार्कोटिक्स टॉक्सिकेशन बहुत ज्यादे छै। नार्कोटिक्सके अन्दर ओ अबै छै। ओकर जे फर मे से दाना जे अबै छै से उज्जर उज्जर होइ छै। ओ दाना ओ भेलै दनौरी, अदौरी नहि भेलै। तऽ ओ जे छै से आब भेटै तऽ छै, लेकिन अहाँके आश्चर्य लागत जे ओ अगर अहाँ दऽ देलियै भोज भातमे बनबऽके लेल, एक तऽ पहिनेसँ बना कऽ राखऽ पड़ै छै ओकरा। जेना अदौरी बनबै छी, तिलौरी बनबै छी, तेना बना कऽ राखल जाइ छै। तरल जेतै ओकरा या छानल, तरल जेतै या छानल जेतै, ओ दनौरी चोराइए लै छै। ओ बुझै नहि छै ओकर यूज। ओखन यूज की भऽ गेलै तऽ कोनो खानाके रसमे ओ दनौरी एतेक मिला दू, दाना जे छै ने से एक दू चम्मच दऽ दै छै, टेस्ट बदलत। दनौरी अलग चीज छै, दानासँ बनै छै। अपना सबके कल्चर आइ से लेकिन लेकिन ओहिमे नशा नहि छै दनौरीमे, से बुझली? टॉक्सिकेशन नहि छै, टॉक्सिक फ्री छै। अपना सबके कल्चर एते आइसँ नहि, त्रेता युगेसँ छै, बहुते जमानासँ छै अपना सबके कल्चर। तैयो अपना सबके जे मिथिलाके खाना, जे मिथिलाके रीति रिवाज नेपालमे ओते फेमस नहि भेलै, एहिके सन्दर्भमे सरके की छै विचार? देखियौ, पहिला चीज तऽ मिथिला केकरा कहै छै सेहो लोकके बुझल नहि छै। मिथिला माने भेलै गंगासँ उत्तर, हिमालयके तलहटीसँ दक्षिण। हिमालयके तलहटी जे छै, महाभारत रहै, कमला पुरान धार जे छलै, सिंहेश्वर स्थान जखनका कोसी, कोसीके पूरब जखन सिंहेश्वर स्थान, सुपौल, सुपौल, कोसी ओहि दऽ कऽ बहै छलैए, तऽ ताहिसँ पश्चिम नारायणी गण्डकी जे छै, जकर नाम सदा नीरा छै, ओहिसँ पूरब ई मिथिला छै। ई मिथिला जे छै तऽ तकरा अगर अहाँ कन्सन्ट्रेट करू, कल्चरली डिवाइड नहि हेतै, नहि भेल छै। राजनीतिक सीमासँ ही बाँटल छै बिहारके नेपाल, लेकिन कल्चरली तऽ एक छै। पहिला बात ई एकटा भ्रम जे छै से निवारण करऽ पड़तै। दोसर की छै तऽ अहाँ जे जकरा मैथिली भाषा कहै छियै, जाहिमे लोक M A P H D करै छै, प्रोफेसर बनै छै, से महाराज मधुबनीके आसपासके 4, 5, 6 गाँवके भाषा छै। राँटी, मंगरौनी, सतलखा, तिलखबार, ईसभ 5, 6 टा 7 गाँवके भाषा छै। हमर दृष्टिकोण की अइ, अहाँके नारायणीसँ पूरब आ कौशिकीसँ पश्चिम बाजऽवला जतेक भाषा छै, जतेक लोक छै, ओसभ मिथिला छै। ओकरामे सामञ्जस्य होबाक छै। ओहिसँ की हेतै तऽ मैथिली कल्चरके संरक्षण हेतै। यथा आब अहाँके सिमरौनगढ़ छै, मिथिलाके राजधानी रहै। मिथिलाके राजधानी सिमरौनगढ़ जे रहै, सिमरौनगढ़, सिमरौनगढ़, ओहिठामके लोक जे भाषा बजै छै से मैथिली नहि छै। ओहिठामके लोक जे खाना खाइ छै से मिथिला खाना नहि भेलै। एहि क्षेत्रमे झांगर छै, सतार छै, कमलाके किनारमे छै, कोसीके किनारमे छै, ओकर खाना मिथिला खाना नहि भेलै। That too is to be considered, that too is to be studied and developed. कमलाके काते काते दुनू कात जे रहै छै, अथवा कमलासँ पश्चिम मरीन खोलाके आसपासके लोक जे छै, तऽ जे शास्त्रीय मिथिलामे तऽ छै। ऐतिहासिक मिथिलामे ओ छै। तऽ आइ अहाँ तऽ आइ अहाँ राति मंगरौनीके मिथिला कहि देलियै। अगर राति मंगरौनीके भाषा मिथिला छै तऽ जनकपुरो मिथिलामे नहि छै। जनकपुरोके भाषा तऽ राँटी मंगरौनीके भाषासँ भिन्न छै कि नहि छै? यस सर, छै। तैँ तऽ हम की कहै छी, भाषोमे एकटा अनुसन्धानके जरूरत छै, विकासके जरूरत छै, एकर नया ग्रामर बनाबऽके जरूरत छै, नया रचनाके जरूरत छै। एहि लेल से बकचौराके प्रोफेसर छलखिन हेँ एहिठाम रीडर साहेब, मैथिलीके head of the department Parmeshwar ji, हम हुनका कहने रहियनि जे अहाँके गाँवमे जे लोक बजैए ताहि भाषामे आर्टिकल लिखू। ओ मैथिली भाषा किया नहि हेतै जे राँटी मंगरौनीके भाषा मैथिली हेतै? परमेश्वर सर छिते छै? हँ छथिन, रिटायर्ड छथिन। ओके, नंबर हम, ओके सर, ओके। माने अहाँके सबैलाके भाषा किया नहि मैथिली भाषा छै? जी सर। तऽ राँटी मंगरौनीके भाषा मैथिली छै, अहाँके भाषा की भेलै? गैर मैथिली भऽ गेलै? नहि ने भेलै। जी सर। एहि लेल सर एकटा समन्वित दृष्टिकोण लेबऽके जरूरत छै, पुनर्विचारके जरूरत छै। ओहिना भोजनोमे पुनर्विचारके जरूरत छै। आब अहाँ तरुआ सरुआ तऽ सब कऽ देलियै, लेकिन एक बात कहू, हमरा हमरा क्षेत्रमे मुसहर बहुत अधिक छै। तऽ मुसहरके जे कल्चर छै पर्टिकुलर, अहाँ बून्दमे समुद्र, समुद्रमे बून्द होइ छै ने, तऽ अगर कोनो ठाम कोनो गाँवमे या कोनो प्रान्तमे एके आदमी छै, ओकर कल्चर अगर भिन्न छै तऽ ओकरा प्रोटेक्ट करऽ पड़तै, राखऽ पड़तै। जी सर। मुसहर छै, ओकर देवता भुइयाँ छै। भुइयाँ सर, यस सर। ओकर अपन नाम छै, अपन सलेश व्यवस्था छै। सलेश मुसहरके नहि छै, सलेश मुसहरके छै। सर। सबके अलग अलग छै। जी सर। ओकरो खानामे कतऽ कतऽ स्वाद छै से कहू हमरा, ओकरो खाना देखऽ पड़तै ने। जी जी। आब अहाँके जे परिकार एखन तक अहाँ लऽ गेलहुँ हेँ, एकटा खानाके परिकार छै एहिठाम मोस्ट डिलीशियस छै, बुझलहुँ ने, आ बहुत ज्यादे न्यूट्रिशस छै, हेल्दियर छै। ओ की छै? पुरान पोखरि सबमे, डबरा सबमे छोटका छोटका घोंघी होइ छै। ई घोंघी छै तब नेपाल सरकारके एहन मान्यता की छै कि ओसभ घोंघी कहै छै थारू हमर हब, दोनबारो सब खाइ छै, मुसहरो सब खाइ छै, तऽ एहि प्रति अपनेके की राय छै सर? हमरा एकटा बात कहू, ई पैंट अहाँके अइ कि हम इंग्लैंड वाला अमेरिका वाला के छै? अपना सब किए लगबै छी? हमसब पहिर लेली तऽ अपन भऽ गेलै ने। जी। अरे थारू दोनबार छै ककर से पहिने कहू ने। मिथिलाके छै। अरे नेपाल के छै। जी। इंडिया के छै, मिथिला के छै। थारू एहिठाम अहाँ मधुरा जनै छियै, अथी लग छै, कठपुला लग छै। जी जी। मधुरामे थारू छै। जेना हमरा कोठिया गाँव छै, ओहिमे मुसहर आओर दुनवार बहुते छै, तऽ हम अजनो ओकर डोका, घोङ्घी, सितुआ, पोठिया माछ आओर कोकराके चटनी ओकरा सबके जिम्मा देने छियै कि बनाके हमरा सबके देखाउ, हम वीडियो शूट करबै। Very good, very good. हम की कहै छी अहाँके, आब देखियौ, हम घोङ्घीके एकटा इंस्टांस दै छी। हमरा घरे लग एकटा बच्चा रहै, हम कतहु मैगजीनमे पढ़ने रहियै, बुझलहुँ, बहुत पहिलेके बात, बहुत पहिले। आब तऽ घोङ्घी हम पढ़ने रहियै जे बच्चाके जे पैखाना बहुत जादे होइ छै छुरुकबा, आ धीरे धीरे देह सुखल जाइ छै, तऽ बच्चाके से रहि जाइ। आब जनकपुर देखलकै, दरभंगा 2-3 बेर गेलै, कोनो फायदा नहि भेलै। हम गाम गेल रही तऽ हमरा कहलक, हमरा पढ़ने रही बहुत पहिने से याद पड़ि गेल। हम कहली पोखरिके किनारसँ घोङ्घी लऽ आउ आ ओहिमे सँ 5-7 टा फोड़ि कऽ डुब्बी ओकर पानिमे धऽ दियौ, एकटा कटोरामे झाँपि दियौ, आ भिनसरमे ओकरा मथि कऽ ओकर पानि पियबै 5-7 दिन। महाराज ओकरा 5-7 दिन पियलकै कि 4-5 दिनमे, 2-3 दिनमे ओकर पेट झरनाइ बन्द भऽ गेलै, आ महीना दिन होइत होइत ओ चेहरा बुलन्द भऽ गेलै ओकरा। ओ चीज सब जे छलैए से अहाँके हेरा गेलै मिथिलासँ, हम से कहै छी अहाँके। रिसर्च करऽके सबके जरूरत छै। आओर सर आब एहि कार्यक्रमके हम लास्ट तरफ छी, आओर एहि तरफमे अपने सब एहि जे नया कल्चरके नया युगके आब अपना सबके जेनरेशन छै, ओकरा सबके अपने की सन्देश दिअ चाहबै खानाके माध्यमसँ? खानाके माध्यममे एकटा चीज की भऽ गेलै जे खानेमे नहि, हमर सोशल लाइफमे एकटा एब्रप्ट चेंज एलै। तकरा लेल नया जेनरेशनसँ बेसी जे पढ़ल लिखल लोक जे एलै से ज्यादे जिम्मेदार छै। ओ की चेंज एलैए तऽ हमसब फास्ट फूडके ओर बेसी गेलियै। That should be So that is a junk food. Junk food. Yeah. That is not good for the health. Health. एकटा से बात छै। दोसर चीज की भेलै तऽ हमरा सबके जे ट्रेडिशंस जे छलैए तकरा हमसब बिसरिए गेलियै, नहि ओकरा अपमानित आब करै छी, किए तऽ ओकर वैल्यूज नहि बुझै छियै, ओकर वैल्यू हमसब नहि बुझै छी। एहि लेल सर ओहि दिस हमरा सबके जागृत होबक चाही। जेना परिवारे छलियै, पहिने संयुक्त परिवारके प्रथा छलियै, आब जे छै से अहाँके भिन्न परिवारके समय एलै। आइ अहाँ भिन्न भऽ कमाए लगलहुँ, भिन्न भऽ गेलहुँ, काल्हि कोनो कारणवश अहाँ बीमार भऽ गेलहुँ तऽ अहाँके परिवारके देखयवला तऽ कोइ नहि ने रहत। बियाह कमेली तऽ अहाँ भिन्न कऽ देलियै। तऽ एहि लेल सर ई जे छै से बैक टू कहै छै ने, पहिले जे एकटा लोक कहै छै बैक टू विलेजे जे छलैए से नहि, back to the traditional system of life. Okay, ई देनाइ जरूरी छै। ओके सर, जेना अभी हम देखलियै एगो नेपाल टूरिज्म बोर्ड बोर्डसँ बुक छापल छै, ओहिमे तरुआमे चिकन मेंशन कयने है, तऽ ई कतेक सत्य होतै? देखियौ, हम बुझि गेलहुँ अहाँके। एक्चुअली ओ मांसमे कोनो चीजके मांस ओकरा 4 5 6 वेराइटी छै। जेना अहाँ ओकरा मांसके आगि पर सुखा देलियै, सेकुआ कहै छै, सुक्टी कहै छै। सेकुआ सुक्टी दू चीज भेलै। सेकुआ बीरगंजसँ चलैत चलैत आब सबठाम फैल गेलै। ओकरा तुरते आगिमे ओकरा लोहा कऽ कऽ सेक देलियै, उल्टा पुल्टा कऽ नून मसाला मिला कऽ खा गेलियै। सेकुआ सुक्ठी होइ छै। सुक्ठी की होइ छै तऽ मांसके सुखा कऽ राखल जाइ छै। जी, जे पहाड़ी समुदायमे अभी बहुत फेमस है बीफके सुक्टी, चिकनके सुक्टी पहाड़ी समुदायमे बड फेमस है। चिकनके सुक्ठी पहिले नहि छलैए, पहिने छलैए हरिणके सुक्ठी आओर बनैया सुगरके सुक्ठी प्रसिद्ध छै। यस सर। बुझलियै ने? तऽ मांसके सुक्ठी भेलै, ओ सुक्ठियोके अनेक प्रकार बनै छै। जेना ओकरा भुजि तुजि कऽ चूरि चूरि कऽ केलकै, ओहिमे नून तेल सलाइ बनायल गेलै से भेलै। ओकर मांस बनायल जाइ छै, रसदार बनायल जेतै, भूजल बनायल जेतै तऽ सुक्ठी भेलै। तऽ ओ की होइ छै अहाँके जे मसाला तसाला दऽ कऽ मांसके आ तब जे तेलमे मसाला प्याज त्याज दऽ कऽ जे भुजलियै ने से ओ सुक्ठी नहि छै। देखियौ, या ओ तरुआ नहि छै, भुजुआ छै। आ फेर ओहिमे रस पानि देलियै, रस देलियै, रसदार बनेलियै तऽ महाराज एहिठाम झोरुआ कहै छी, मांस झोरायल भेलै, रसदार भऽ गेलै। ई ई ओ ओ चीज छै मांस। आ तकरा बाद तऽ अनेक ओकर हमरा से बेसी नहीं बुझैत छी, चलनमे ई छै, तरुआ नहि होइ छै मांस। जी जी। आओर लास्टमे अपने सर दर्शक सबके की कहऽ चाहबै सन्देशके रूपमे? सन्देशमे तऽ अखने कहबे केलहुँ जे महाराज अपन जे हमरा सबके पूर्वजके जे भोजन छै ताहि दिस लौटू। आ एकटा दोसर चीज महत्वपूर्ण बात की कहै छी जे हमरा भोजनके अनिवार्य तत्व जे छै ताहिमे एकटा चीज छै तेल आ घी। लेकिन ई तेलके खर्च बहुत बढ़ि गेलैए जे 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 शुद्ध नहि छै, बल्कि तेल कम खाउ आ कोशिश करू जे शुद्ध तेल होय। आ तकरा लेल अगर सेठ जी सबके समझाबऽ पड़े तेल सप्लायरके या सरकार पर किछु कहऽ पड़े तऽ सेहो कहियौ, कारण जे जे तेल हमसब खा रहल छी ओ अगर पॉइजनस नहि छै तऽ ई मानि लेबै हम कनी देरके लेल, लेकिन ओ हेल्दियर तऽ नहिए छै। स्लो पॉइजन टाइपके विस्तार। हम नहि मानि लिअ पॉइजन कहै छी, लेकिन हेल्दी नहि छै तेल। Should be healthier. या ओके सर। घी जे छै ओहिमे बहुत ज्यादा मिलावट, माने फूड जे छै अहाँके मिलावट एतेक ज्यादा छै सब चीजमे, तकरा रोकनाइ जरूरी छै। ओहिमे दूध दहीके मात्रा बढ़ाउ, गोपालन बढ़ाउ, से कम भऽ गेलैए। एहि लेल सर बिना एकटा चीज कहि दै छियै, एकटा संत छलखिन एहिठाम मोदलता जी, ओ की कहै छलखिन हेँ बिना गोरस के अध्ययन मनन चिंतन हो ही नहीं सकता। गोरस माने बुझि गेली, गायके रस तऽ की होतै, दूध भेलै, दही भेलै। जी जी बिना खाना में दूध दही के मात्रा बढ़क चाही, जे छैहे नहि अखन। हम भरि दिन चाय तऽ पीबै छी, ओहो खराब खराब। दूध, दही, घी, ई एकर मात्रा बढ़बऽके लेल पशुपालन समाजमे फेरसँ आबऽके चाही। हमरा ओहिठाम एक एक आदमीके पास हजार हजार गाय रहै छलै। गाँवमे घुमि जाउ, ओ गायके दूध नहि भेटत, भैँसीके दूध नहि भेटत, डिब्बाके दूध। सब पालन पोसल गेल छी हमसब आ हमरा सबके धियापुता पोसाइए। एहिसँ कहियो अहाँ अहाँ स्वादिष्ट खाना तऽ दऽ सकै छी, लेकिन हेल्दी खाना नहि दऽ सकै। जी जी आओर सर, जे अपन मिथिला खाना सब ओतेक अगाड़ी नहि बढ़ऽके कारण आओर अभी जे हम घुमि रहल छी, प्रदेश सरकारसँ ई सब अपेक्षा छै, तऽ अपनेके की कहऽ चाहै छी ओहि सम्बन्धी जे मिथिला खाना जे कहलहुँ ने, हम फेर ओहिठाम छी। हमरा पर इम्पैक्ट छै जल्दी, हमरा पर इम्पैक्ट छै सस्ता, हमरा पर हम बाजारमे जे भेटै छै से लऽ लेब, तऽ महाराज, बढ़िआँ खाना कहाँसँ होतै? मिथिला खानाके रक्षा के करतै? मिथिला खाना तऽ कनि महग होइ छै। मांस भात जे बना कऽ खा लै छै लोक, ओ सस्ता पड़ै छै, लेकिन भात, दालि, दूटा तरकारी, एकटा भुरुआ, एकटा दूटा तरुआ, कनि बड़ी, कनि सकरौरी, कनि अदौरी खेतै तऽ मांस भात तऽ बहुत महग होइ छै। जी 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 आब सकरौरी घर सामने नहि बढ़िआँ बनै छै ने। आ तब की होती नहि जे खाली एखुनका बड़ी खाइ छी तऽ निश्चित रूपसँ पेट खराब। आब तऽ सकरौरियो पेट खराब करब, जबकि एक्चुअली पाचक छै। जी जी एहि लेल से खानाके शुद्धिकरण दिस जोर देबऽ पड़त आओर अनिवार्यसँ कमसँ कम खाने तेल जकरा कहै छी ने। जी जी सरसोके तेल अपना सब कहै छलियै। बल्कि अहाँ तीसिए तेल खाउ, लेकिन शुद्ध खाउ ने। जी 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 आ ई जे अहाँ पाम आयल जे सोझे घटने जाइ छी, सेरक से कहै छी तेल बहुत छै, हेल्दी बहुत छै, ओ तेल बिगाड़बे करै छै, आइ कम करू। सर, अब कार्यक्रममे लास्टमे प्रणाम कहऽ चाहै छी। आओर अपने ई एगो छोटका इंटरव्यू आओर छोटका कथन, हम अहूसँ बहुते कुछ सिखली। आओर एहि एहि कार्यक्रमके लास्टमे दर्शकवृन्द सबके नमस्ते करैत हम अपन आओर टुनिआबऽ चाहै छी। आओर हम एहि मार्फत अपने सबके इहो देखबऽ चाहलियै कि हमरा सबके जे रीति रिवाज छै, हमरा सबके कल्चर छै, हमरा सबके रहन सहन छै, हमरा सबके खान पान छै, जे कते पुराना छै आओर कते मौलिकता छै आओर कते ओहिपर फोकस भऽ रहल यऽ आओर की की छै, सेहो हम एगो देखाबऽ आओर रिसर्च करऽके पक्षमे हम अभी जनकपुर आयल छी। नमस्ते।